नीके नीके बच्चा भऽ जाय हमरा पुतहु के कनिया दाँत पर दाँत बैठाउ दाँत पर दाँत बैठाउ। अरे बर रे जतना से हम तिला सकरत मनाइबै हम तिला सकरत मनाइबै आ पुतहु के छै त हो नारी पुतहु के बच्चा छै हो नारी आरे गोला गोला लाइ बनैबै पुतहु के खिलैबै हम कनिया के खिलैबै आ गोला गोला पोता पोती के दियौ ने हमहूँ काम करि दै छी कनिया। असगरे अहाँ करै छी अहाँके हम कते दिन कहलहुँ जे घरसँ बाहर नहि निकलू मौगी सब नजर गड़ेने रहै छै आ जानै छियै नजरिया देतै तऽ ओ बड़ जे छै से टटका छै होय बेरमे बड़ दिक्कत होइ छै नहि माय एना सुनू ने कोइ नजरे उजरे नहि दै छै बुझलियै जते काम काज करबै तऽ नीके ने हेतै अहीं तऽ कहै छियै जते काम काज करै छै ओते नीक धिया पुता जल्दी भऽ जाइ छै से तऽ कहै छी कनिया लेकिन ई सब एते काल बैठ कऽ करबै अगर कतहु जे छै धिया पुता रहै छै पेटमे तऽ एने घुसि गेल एने घुसि गेल हम दिक्कत हेतै हम तऽ अपने जे छै से देखै छियै सकरात छियै तऽ हम लाइ मुरही दियौ ने हमहूँ करै छियै हमहूँ बनेबै तब ने कनिया अहाँ नहि अगाड़ी करू करबै आ 8 दिन से देखै छियै कोइ ओने पकड़ के लै छै लालमुनिया के हमरा लाइ बना दिअ के हमरा चुरला बना दिअ के तिल का तिल वाला हमरा बना दिअ कोइ कहै छै बादाम वाला बना दिअ तऽ सब अहाँ हम अपने जानै बनबै छियै वाला करै छी लए बनबै लए तब ने अहाँके लए जाइए हमहूँ सीखब हमहूँ करब तब ने अगाड़ी चलि कऽ हमरो अथी हैत नहि नहि अहाँके नहि बनबैके यऽ बच्चा बाल बच्चा भऽ जेतै तऽ अगिला साल जे अयतै तिला संक्रांति ताहिमे अहाँ बनायब एहि साल नहि एहि साल नहि एहि साल हम अपने बनेबै बाल अरे बच्चा छै असगरे अहाँ करै छियै हमरो करऽ दियौ ने अहाँ अहाँ बाते किया नहि बजै जिद छी। पर अहाँ घर जाउ ने नहि हम घर नहि जायब हमहूँ देखब केना केना बनबै छियै बुझलियै जेना जेना अहाँ बनेबै तेना तेना करब माय देखियौ, ये हँ। ई तिला संक्रांति किया करै छै देखियौ तिला संक्रांति किला करै छै आब ई अहाँ जे छै से सवाल उठबै छियै आँय? तिला संक्रांति ई भऽ गेलै जे देखियौ तिल चाउर जे छै से चढ़ै छै भगवती गोसाई पर चढ़ाबै छै बाल बच्चा सब नहा सोना के आबै छै आ ओकरा हाथ के जे दै छै नहि कहै छै कोनो चीजमे जे तोहर हम तिल खेने रहियो जे हम बहबौ हैं? तऽ ताहि दुआरे जे छै से ओ तिल चाउर खियाल जाइ छै जे सब बाल बच्चा सबटा जे छै एकजुट भऽ कऽ रहै आओर आज्ञाकारीमे रहै कते जे छै से जन बर्जन रहै छै नौकर चाकर सबके खुआएल जाइ छै आओर जतेक देहके जे छै से कष्ट रहै छै कोनो बेमारीसँ कोनो कीटाणु रहै छै ओ खतम भऽ जाइ छै तिलमे बड्ड गुण छै तऽ तेँ तिला संक्रान्ति मनायल गेलै हँ अच्छा हँ कहलहुँ कि नहि मानबै अहाँ लाइ बनेबे करबै हमहूँ बनेबै हमहूँ देखबै दियौ ने हम करै छी अहाँ जाउ ने घरमे देखियौ आराम करू हम ने गुड़ दऽ दै बड़ी छी देरसँ अहाँ बनबै छियै गुड़ ने गुड़ दऽ दै छी हँ। अहाँ जे छै से हलिअ आ एकरा जे छै से खोलबैत रहम हँ आ देखबै जे कोइ मौगी छौड़ी अंगना आयत कोनो मर्दब आयत तऽ सट दने अहाँ घर घुसि जायब ई नहि देखबै जे लाइ मुरही हमर लऽ कऽ भागि जेतै तऽ भागि जेतै कम से कम तऽ अहाँके जान रहतै तऽ जहान अरे रहतै कोइ कुछो नहि करतै जाउ ने की एतेक धिया पुता होइ छै तऽ नजर नहि लागै छै हमरे तऽ नजर लागि जेतै ताहि दुआरे अहाँ जे छै से सरिया कऽ तऽ हम आबै छी दूरा पर से जाइ छियै गाय आरके सानी पानी लगा कऽ हम झट सना घूरा आर लगा देबै आ पट सना हम आबै छी हँ माय हँ लिअ बना ठीके आ यऽ जे कहलहुँ से ख्याल कऽ कऽ कोनो मौगी आर आबै तऽ लाइ आर छोड़ि देबै अपन लऽ जेतै लऽ जेतै लेकिन अहाँ भागि जायब घर ठीके यऽ आबै ठीके यऽ कोइ बात नहि ताहिमे कहुना कहुना कऽ बुढ़ियाके उठेलहुँ यऽ एक भोरसँ लागल यऽ बुढ़िया अइ बा पजरोमे दर्द करै छै एहि दर्दके नाम कहतियै बुढ़ियाके तऽ हमरा नहि देतियै बनबै लए छुबै लए आहा एते नीक साउस हमर छै बाप रे जाइ छियै कनी ललमुनिया देखिए काकी के लुखुआ घर के कनी कतऽ एकर छै। अथी ए जेबै कनिया, कनी ए सुना है आ ए तोहर जे ओ घर वाला छ लुखा हाँ। से कहे के मतलब जे ओ कतऽ छ अखन कतऽ रहतै गेल छै कनी बाजार दिशा गेल छै बाजार दिशा गेल हाँ। छै। बाप रे हमरा तऽ रहै मोटरसाइकिल के जरूरी है कनि हम कथी कनि कहलकै मोटरसाइकिल है कनिया के लऽ जैतियै तिला संक्रांति छलै ने काल्हि। मोटरसाइकिल हम नहि दै छियै केकरो आब दै लए छोड़ि देलियै दान पुण्य करै लए हम छोड़ि देलियै ये मोटरसाइकिल के अरे बा अच्छा जा तू तऽ पहिनहिए जे छै हर हर खट खट करऽ लगलै पहिला कथी हम करबै ओहि खेपी जे लए गेलखिन ये तऽ खसा देलखिन ये मोटरसाइकिल के तेल सठा देलखिन दोसर बेर लए गेलखिन तऽ की हमर बाप दहेज मतलब कहते किसु से गाम पर से ते रहबै हम अरे कनिए एक राति टाट में लगले हम कथी ले गिरा देबै ओ तऽ अपने देने फिरै छै सौंसे दू गिनेने हेतै दोसर तोड़ने हेतै दोसर आ कहै छथि हमरा वएह तऽ हैं? लए गेल छलखिन हमरे सब मांगि कऽ तऽ खसेना छलखिन ना आ आ भेलै। दोसर बेर देलियनि या तऽ तेल जे सठा देलखिन तऽ तेल हारि देलखिन ओहिमे। हाँ, तऽ तेल देलखिन। तेल दै नहि छी हम, तेल दै हाँ, छी कि तेल दै छै, हम दोसरक तेल पर चढ़ै वाला लोक सुखा छी। लागलै एक ना से बाप रे बाप, ले जा ओहि अथी मे सिटी रिक्शा मे ठोकि देलकै। नहि कत सौंसे गाम की हमर परसन छै हमर मोटरसाइकिल। अरे हमरा आँय? साँझ भए गेल तें हम एते उगतायल छी, नहि तऽ हम दोसरो ठाम कतौ देख लितियै। हाँ तऽ दोसरे से मांगि लेतै, हम नहि दै वाला छै मोटरसाइकिल, हमर बाप देने छै न हमर अथी कोनो मे काजे ने दहेज बनतै। मे। हे सुनऽ बाप ने। रे बाप, सौंसे गाम के लोक जहाँ हमरे टा मोटरसाइकिल देखल रहै छै, हमरे टा देखल रहै छै। ए, तू एगो काज कर ने, नहि होय तऽ कोनो टेलीफोन टेलीफोन करहक ने जे एना एना जे छै से अहाँसँ भेंट करऽ चाहै छथि ओ। हमरा हम फोन तोन करे वाला में से नहि छै, हिनका कथी छनि फोन करथिन आ बाहर देखे के। हमर एकटा छै निर्लज हमर मुनसा, एक बेर ककरो नहि कहै लए सकै नहि छै, जा कोइ कोन चीज करत, हँ काका लए जा, हर बेटा लए जो, कथी छै परसन छै, परसन फुरत छै हमर। अरे तऽ हम सब दोसर के ओते दानी सामान भवानी हम नहि बनै हम सब छियै। दोसर के सामान नहि दै छियै, हमरा घरक सामान तोरा घर नहि अबै छै। हमरा हैं? नहि दै छै कोइ एकटा सामान, ओहि दिना कुरहर मांगे गेलियै से तऽ देबे नहि केलकै मैया। देबे कहै नहि छै, केलकै जा। मैया। अरे हम रहै छियै तऽ हम तऽ दै छियै। एगो काज कर, हम अबै छियौ फेर दोबारा तोरा एहिठाम, बुझलक ने? आब हमरा तऽ नहि आयत, हमरा अंगना नहि एतै, हम नहि देबै तऽ नहि देबै। मोटरसाइकिल हमर बिगड़ल छै, हमरा एखनो छै, हम नहि देबै। अरे तोरी भला के कहियो नहि खुश रहूं बाप तेते रे एहि बाप, बेर हम जे छै से खुशी छै। हमरा ये कनिया। मोटरसाइकिल। हाँ। कथी आ तिला संक्रांति के दिन में अहाँ बड़बड़ाइत जाइ छी, आइ बेरी की तऽ तिला बड़बड़ेबै, संक्रांति में काकी? एते हम खुश छी जे कि कहियो नहि हम खुश रहूं तेते। अहाँ खुशी छियै, हम दुखी छियै, करबै कथी? आँय? एकटा हमर बाप जे मोटरसाइकिल देलकै, सौंसे गाम के लोग जेना बाप रे बाप परसादी नहि परसैत रहै छै, ताना लोग बान्हि कऽ लए जाइत रहै छै। एकटा बुढ़बा जे छै घुंघरू काका, अखनी हमरा से बाप रे मोटरसाइकिल दे ना, मोटरसाइकिल दे ना कहि कऽ मांगैत बुझियौ, रहै। हम बुझियौ, तऽ कहिए आइए। छियै, देबै नहि ककरो। ओकरा अपने जे छै से बेटा के दहेज में देलकै हन फटफटिया, तऽ अहाँ सबके मोटरसाइकिल फटफटिया देलकै, देतै बेटा चढ़ै लए तब की, बेटा तऽ घरवाली के लए लै छै, सौंसे दुनिया बौआयल फुरैत रहै छै। ओ बाजार हमरा से खसुआ आबै छै मांगै लए। की कहूँ, हमरा जे बेटा के देलक रहे दहेज में फटफटिया, बंगहा के ऊ की कैलक खैन खा गेल। हाँ, हर बाप समय एगो रे। हटियो पेठियो जात है, दिया ने कनिया, हाँ। हे दिया, बस आइ दिया, आ हमर काल्हि घरवला होइत तऽ होइत बुझै नहि छै, जेना ओकरे बाप देने छलै तहिना देने छै एनाही हमर बाप, आ सौंसे की गाम कहू, परसै छै ऊ। फटफटिया ओनाही लऽ लऽ गेल, लऽ लऽ गेल, बे केबाड़ा में जाकऽ बेच देलियै, नहि छै कोनो अथी के। आब हम उएह उपाय करबै, जखनी बेजाब बेचबै ने तऽ ई मुनसा नीक नहि हेतै। ए मुनसा के की हेतै जे सौंसे गाम हम बाटी कहि कऽ आब देखियौ हम सएह करबै। एकटा बात कहलियै काकी, कहलियै जे तिला संक्रांति में की सब जे छै से मानि अहाँके बाबू एलखुन भाड़ा लऽ सब कऽ? चीज केना छियै हम, आ तहु पर हमर बाबू, हम करनौ रहबै तऽ हमर बाबू एबे करतै लए कऽ। देखलकै ने हमर बियाह मे कते सामान देलकै, हाँ। कते सामान तऽ ककरो लेकिन देलकैये। कनिया हमहूँ घर में सब चीज बनेलियै हन, चुरलाउ मुरलाउ जते होइ छै सब बनेलियै हन। आ सुनै छियै कनिया के बच्चा छै पेट मे। हँ कनिया, कहै छै सूर्य उगतै तऽ आँचर लऽ कऽ झपबै तऽ झपा अच्छा, सकै छै। हाँ, हाँ। हँ, दाता दिनकर देलखिन हमरा पुतोह के सबेर सकाल बाल बच्चा। अच्छा, नीके ओ 1.5 साल बियाह के भेल, ज्यादा दिन नहि, आ 1.5 साल में जे छै से बच्चा बस इएह महीना बाप होय वाला रे, छै। हम तऽ कहै छियै काकी, हमरा तऽ हमरो तऽ भेलै या बच्चा, धिया पुता भेलै, हाँ। आ बेटी नहि भेलै। बेटी खातिर एते सेहनता लागै छै हमरा बेटी खातिर। हमरा कनिया के तऽ पहिले बेर छै बेटी दे बेटा दे जे देतै बड्ड खुश छी कनिया। अच्छा, नीके कहलहुँ छै। की जे हेतै ने तऽ छठियार में अइबे अच्छा, करब। हम एबे करबै, किया रे एबै नहि? हाँ, सबसँ ठीक। पहिले तऽ हमही एबै काकी के खेलेबै बच्चा ठीक छै के। जाउ, आ मांग तऽ नहि देब मोटरसाइकिल, बुढ़बा के लक्षण चालि नहि नीक देबै नहि छै हम, बंगहा ओहिना के। करै छै उ। गाड़ी देखा रहल है गाड़ी, अरे केहन केहन गाड़ी हमरा एहिठाम सड़ि गेलै। हे, सुनै कनिया। कहलियै हाँ। कथी जे छै से लुखा लुखा करे जाइ छथिन आ भने छै, ओकर लुखा थोड़े नाम छियै जे केकरा लुखा बारे में कहै छथिन। अरे भरि गाँव तऽ सएह कहै छै, तें ने हमहूँ कहै छियै। अपना गाँव में तऽ लुखा नहि छै, ओ नेपाल वाली कनिया के घर वाला तऽ कहै छथिन। हाँ। दैया के दैया, आँय ओकरा जे छै से देखियौ कते सुन्दर नाम छै। आँय अरे नाम छै तऽ लोक कहै छै, बच्चा में लोक के, लोक के तीन तीन गो नाम अच्छा होइ सब बात छै। छोड़ी, की केलकै हन आइ तिला संक्रांति के दिन में लोक हंसी खुशी से रहै छै, आ कि दही चूड़ा खेलखिन हन से हिनका जे छै अरे बंद हंसी खुशी से हम कहै छियनि हिनका जे कहै के मतलब जे छै हमरा एहिठाम कोनो गाड़ी नहि रहै, अखनो एगो गाड़ी ओनाही पड़ल ये, हम तऽ बेसी नहि चढ़ै छी ताहि दुआरे कहलियै जे गाड़ी, एगो गाड़ी गेलियै मंगै लए से कहै छियनि। आहा, हैं, ओकर हिनका घर गाड़ी छनि, सब कहै छै कि जे कथी केहन जे छै सफर सीट भऽ कऽ बाजै छथिन। अहिना हमरा गाड़ीके माँगि माँगि कऽ हिनका खातिर कबाड़ामे जाकऽ बेच देलहुँ। अखन हमर सैं बेटा एगो साइकिलो पर चढ़ै लए ललाइत रहैए, है। गुस्सासँ नहि नहि खरीदै बड़ बजै छै। हिनकर चालि तऽ हे, नीक सुनऽ छै बात। नहि अरे भरि गाँव परसने फिरथिन तकर हम ठेका हम रखने छियै हम तऽ जखन लए जाइ छियै हम डेढ़िया दोबर तेल दै छियै ओहिमे दै आ छै। सबटा लुखा के पता ई छै पहिले ई कहती बात। हिनका हैं? उपाय नहि छनि जे एकटा नहि हेतनि तऽ एकट्ठा खेतो बेच कऽ आ एकटा फटफटिया मोटर से कुछो खरीद लेथिन अपन चढ़ल बुढ़थिन कोइ नहि आ भरि गाँव भीख मंगा नहि तऽ मांगने बोलै छै आइ रुपया नहि छनि आइ भिखारी हमरा नहि ई तऽ भीख मांगने छै मंगा कहै छै काल्हि तऽ हमरे गाड़ी पर ओ लुखबा सिखने रहनि बुझलखिन कि नहि आ जतऽ मन होइ ततऽ लए जाय हमरा तऽ तेलो नहि दिया हमरे तेल पर लए जाइत आ रहै। तिल आर हँ? संक्रांति के दिन में तब जाके एना कर छै कहै छै मुँह सनक मुँह ने आ मुँह तेन कनमा कदवा के दालि हिनका सबके एकटा गाड़ी छै तऽ ओहि लेल छितनी होइ छै भीख मंगा नहि तऽ भिखारी कहिनो करके तऽ बुढ़ियाके हटा कऽ हम बना लेली पूरा लाइ लेकिन हमरा दर्द तते ने करैए ने बाप रे, कहलियै कि ललमुनिया काकी बड़ी सुन्दर छै बड़ी नीक बोली भाषा कहलियै अंगना घरमे देख लै छियै करतियै बाटे भेंट केने जाइ छियै कहलियै कनिया आय बाप रे कनिया केना ये समाचार गायमे समाचार ठीके यऽ बाप रे कहैत रहे तब कहैत रहे काकी कि जे लाइ ताइ हम सब बनबलियै कनिया अहीं बनेलियै ये नहि बुढ़िए भोरसँ करे रहे कनि हम बनेलहुँ कनि बुढ़िया बनेलक यऽ बुझलियै ओकरा आ ठेल कहलू ठूल कऽ कहिया हैत बच्चा कहिया हैत गायमे आब तब आब तब भए ए सकै आब छै तब भए गेल छै ओ। आहा उठा देब नहि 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 ए बैठले रहू उठै छी बैठले हमरा रहू, पेरूमे दर्द करैए बड़ी कसि कऽ ए उ तऽ हेबे करै छै कनिया हमरा जे जेठका बौआ भेल रहै ताहिमे तऽ बाप रे बाप हम तऽ 6 महीना उठलियै नहि उठा कऽ बैठा दैत रहै उठा कऽ बैठा दैत रहै तब एकर देखियौ। खाइ छलियै यऽ पहिलुक बच्चा यऽ हमरा बड़ कष्ट डर होइए हे, अहाँ चिन्ता नहि लिअ अहाँके बुझलियै। साउस बड़ी सुन्दर यऽ साउस जे अहाँके रहत की कहैत रहै रस्तामे भेटल रहै कहैत रहै कनिया भगवानके दयासँ हमरा हमर पुतोहके बच्चा छै पेटमे आ भगवान करो नीके हुए बड़ खुशी रह उठबै की कहब? उठबै नहि अखनी ई सब एके बेर करि कऽ अपन उठब बुझलियै हाँ। हमर बुढ़िया कते दूर पर भेटल रह भेटल रहै कता मतलब खेत जाइत रह काना हाँ। गहूम देखै लए ओ की जाने कहलियै जाउ अहाँ देख कऽ आबू गऽ हाँ, कहलकै हाँ, जाइ छियै हाँ। कुट्टी सानी करै लए अच्छा हाँ भेटल रहै तऽ कहैत रहै कि जे कनिया जाइ छियै दौड़ले गहूम देख लेबै दौड़ले अयबै हमर कनिया जखनी ने तखनी छै से कहैत रहै गई मैं गए मैं गए ये उठ जाओ दुखाइए तऽ उठ जाओ उठ जाओ नहीं ये रुकू ये हाँ? की डाँड़ भेल? फाटल जाइ छै ये आ ये कनिया अखनिए ने भए जायत ये गई मैं गए हाँ वहाँ बड़ दर्द करे छै ये अरे बुढ़िया कतऽ गेल ये से गेल तऽ नहि गेल तखनी से गई मैं हमर बुढ़िया के चैन नहीं छै ओ एबे करतै तुरंत ओकरा हमरा आगू पीछू नहीं छोड़े एको बेर बुढ़िया बाप के रे कहलहुँ कोना गेलै या हम जा जे बोला नैरा रे जाइल दियो हमरा माय ये नैरा जाइल दियो से बुढ़िया हमर नहीं सुनलकै गे माय गे कहत कहत हे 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 ये कनिया नेपाल वाली हां हां अलिए। देखियो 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 माय गे माय कहलियै इएह ला कहलियै जे हम कनिया ये एतऽ जे छै से नहि माय गे, रहू माय गे, आब हम माय गे। कोन उपाय करबै देखियौ देखियौ जाइ छलियै ना से भेटलु ना तऽ कहलियै बेटा जाइ छियै एक बेर अंगना जाइ छियै देखै छियै हम। कनिया इएह महीना छै डॉक्टर कहलकै जे दिन ने से दिन बच्चा भऽ जायत से कहना तहन छै? देखियौ जे जे कनिया काकी, बाप रे बाप। हमरा लागैया भए जाइए काकी लए जाउ उठा के माय हम नहीं बचबै हे कनिया एगो लाइ खा लिअ नहि तऽ बच्चा के लेर चूते एगो खा लिअ एगो खा लिअ माय एकरा दर्द उठि गेल ये बच्चा काकी ये बाप रे बाप आब हम कोन उपाय करबै? हे, एक एगो एगो चूड़ा वाला खा लिअ एगो चूड़ा एकरा बड़ शौक एकरे दुआरे हम चूड़ा नहि खेली भुजिया नहि, बना। कुछो नहि खायल काकी हमरा से दर्द बहुते भए गेल छै बाप रे हम तऽ कहै छी लए कऽ जाउ हॉस्पिटल आँय लए कऽ चलि जाउ हॉस्पिटल काकी कनिया ये हम हमरा कोन लगैया उपाय आइए करबै? तिले संक्रांति के दिन भए जायत हमरा लागैया देखियौ आइ नहि हेतै रह काल्हि हेतै रह से देखियौ खैबो पीबो नहि केलकै बाप रे बाप हम तऽ कहै छी लए कऽ जाउ काकी उठा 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 कनिया ये बच्चा गोलियाल छै लगै छै अखनी भऽ भए जेतै जेतै भए जेतै उठा उठा कोन उपाय करबै माय बड़ दर्द करे छै पेट फाड़ न जाय रे ये कनिया नहि जाय वाला छै जाउ तऽ कनि डॉक्टर के देखियौ गो तऽ जाउ तऽ अच्छा लिए हे हम पठा दै छी तुरन्ते हम हे हमरा के धकजरी वाली चाची के सेहो के निकल देबै अच्छा अच्छा हम केहन अगर खिवाइयो वाली के सब मैं कनिया कनिया बर्दाश्त करू बर्दाश्त एना नहीं बर्दाश्त नहीं छै भाई हम कोन उपाय करियै से नहि जाय बजर खसै माय के माय बना के बच्चा जे हे भगवान हे भगवान निके निके बच्चा भऽ जाय हमरा पुतौह के कनिया दाँत पर दाँत बैठाउ दाँत पर दाँत बैठाउ बाप रे बाप केना कऽ कते काल भेलै गेला अइबो नहि केलै हमर माय के बजा दियो हम मर जेबै हम नहीं जीबै कनिया नहि हेतै तऽ घर चलू नहि केनाहु कहियै हे बाप रे बाप